मिथिलांचल के संस्कृति और संस्कार के दर्पण चिरंतन देखनिहार समस्त दर्शक लोकनि के एक बेर फेर से स्वागत। दर्शकगण, अहाँ सभक समक्ष आजुक दिन हम आयल छी ग्राम कथा के संग। मिथिलांचल में अनेको एहन गांव अछि जकर ऐतिहासिक कथा वृतांत अछि। आजुक दिन अपना सब चलै छी दरभंगा जिला के बहेड़ी प्रखंड अंतर्गत सिरुआ गांव आ बुझै छी एतुका सामाजिक, व्यावसायिक और ऐतिहासिक वृतांत। जी श्रीमान, अपने के नाम की भेल? श्री रामनाथ झा उर्फ भजुराम जी। अपने के गामक की इतिहास रहल अछि, की व्यवसायिक इतिहास रहल अछि? 1907 सर्वे तक हमर गामके नाम छल सिरवा मनोर। ओकर बाद फेर सुधार होइत होइत भऽ गेलै सिरुआ, जे बहेड़ी प्रखण्डमे पड़ै छै, दरभंगे जिलामे छै। हमरा गामक इतिहास बहुत आश्चर्यक इतिहास छै। एहि गाममे मूल निवासी शुरूसँ जे हजारो हजार साल पहिनेसँ ब्राह्मणमे चौधरी आ पासवानमे से इएह दूटा छलाह, आओर सब माइग्रेट कऽ कऽ बाहरसँ आयल छै, लेकिन ओहो सबके हजारो साल पहिने आयल छथि। राजपूत आयल छथि, राणा खानदानसँ, महाराणा प्रताप खानदानसँ जुड़ल छथि, ओसभ से मेवाड़ राजस्थानसँ आयल छथि। आओर हमरा सबके इतिहास खैरा सङ्ग जुड़ल अइ। खैराके राजपूतसँ हमसभ राजस्थान थार नगरसँ ब्राह्मण सब आयल छलहुँ, लेकिन ओहो 1000 2000 साल पहिने। ई हमर सबके भेल। ई गाँवके इतिहास इएह अछि जे हमर गाम रैयताना गाँव रहल। मात्र 700 एकड़ जमीनके मालिक शुरुआ छल, मालिक नहि रैयत छलै। गाँवमे 3 गामके जमीन्दारी, पतोर, खरारी, ज्योति प्रसाद आओर बल्लीपुर दामोदर बाबू। ओहिमे ब्राह्मण सब पुरोहिताय कर्म पंडिताय कर्मसँ जुड़ल छलाह, जाहिमे एक एक नामी पंडित भेलाह। पंडित कुशेश्वर झा, पंडित जसोदेव झा, पंडित कामेश्वर झा, पंडित विश्वनाथ झा। गबैयोमे तेहने छलाह पंडित रामेश्वर झा, दरभंगा महाराजके दरबारमे पूजित होइ छलाह ओ। बादमे ओहि श्रृंखलाके क्रममे से महेंद्र झा, पंडित कुलानंद झा, पंडित सूर्यनारायण झा। पंडित कुलानंद झा कृपासँ हमरा गाम दुर्गा पूजा 51 साल पहिने शुरू भेल। बासंती दुर्गा पूजा मिथिलाञ्चलके पहिल पूजा छल, जकरा हमरा आरके पिछला साल सहस्रचंडी यज्ञ सेहो मनेलहुँ हँ जयन्ती समारोहमे। ई भेल हमरा गामके गरीब गाँव छलै, लेकिन एकरा आधुनिक गाँव बनेबामे बाबू राजगीर सिंहके बहुत इतिहास छनि। ओ गाँवके हुनका लोक मालिक कहै छलनि। ओ से गाँवके केना बैसी केना ओ सिखबऽमे रहै छलाह। विद्वान लोकनि जे छलाह, पंडित सब, ई पंडितके तैयार करऽमे लागल छलाह आ से पंडिताइमे से एक से एक प्रकाण्ड पंडित बाहरसँ ई सब कतहु निर्णय देबाक होइ तऽ जाकऽ दै छलखिन आ तऽ जीत कऽ अबै छलाह। कुशेश्वर झाके बारेमे कहलहुँ, पंडित जसोदेव झा सब। तहिना पहलवानो एहि गाँवमे जे छै से कमालके रहै। बाबू अधिकारी सिंह, बाबू अगिनदेव सिंह, ई सब बाहरसँ एक से एक मल्ल जीत कऽ अबै छलाह आ पुरस्कार लऽ कऽ अबै छलाह। तऽ गबैया, पहलवान आओर पंडित ई तऽ एहि गाँवके से शुरुएसँ धरोहर रहै, जकरा अखन तक अखन तत्काल ओम प्रकाश सिंह मिथिला रत्न प्रकाश भेलाह, ओ गबैयामे हमरे गामके छथि। सुरेन्द्र झा, कुलेन्द्र झाके चर्चा केबे केलहुँ। विद्वानमे एखन इलाकामे नहि हेतनि, लेकिन हमरा गाममे एखनो 10टा संस्कृतक आ व्याकरणाक आचार्य, साहित्यक आचार्य, प्रकाण्ड विद्वान वैदिक ई एखनो छथि, जे गाँवके धरातलके सम्हारि कऽ रखने छथि। आ जहाँ तहाँ ईसभ दिल्ली बम्बई सेहो जाइ छथि आ एतऽ गाँवमे सम्हारि कऽ रखने छथि। आधुनिक विधानमे हमरा गाँवमे 3 3टा I T N छथि। वकीलमे अरुण चौधरी, बाबू चंदजीत सिंह, ईसभ वकालत बढ़िआँ नाम कऽ रहल छथि। हम अपने स्वास्थ्य विभागसँ 13मे से I T I सँ स्वास्थ्य कार्यकर्ताके रूपमे रही, ओतऽसँ रिटायर लोक। हम सामाजिक काजमे लागल रहै छी आओर पूजा पाठसँ जुड़ल छी, ओहिमे लागल रहै छी। पासवान हमरा गाँवमे कृपाल दास छलाह, ओ बहुत नामी पासवानमे कृपाल दास, बलेल पासवान। ओ जमीन्दारसँ लड़ब जे पंडित हरेकान्त झा हुनका मदद केलखिन, हुनका मददसँ ओसभ एगो अलग टोल चरभुटिया टोल बसलै, जाहिमे पंडित हरेकान्त झाके योगदान छनि। कहार सब से जमीन्दारक कहार छलै। ज्योतिष प्रसादके जमीन्दारी हमरा गाँवमे छलनि, ओकरा घर बसक लेने छलै। ओहो पंडित हरेकान्त झा विद्यार्थी अवस्थामे जे शिक्षक संघके बादमे सेक्रेटरियो भेला, हुनका आशीर्वाद आ ओ जूझि कऽ ओकरा सबके जमीन देलखिन। तऽ तैँ ओहि गाँवमे सबके मेल बहुत छै। हमरा गाँवमे से जे छै से दलित हो, कहार हो, धानुक हो, यादव हो, ब्राह्मण हो, राजपूत, सब मिल जुलि कऽ रहैत अछि। आ सबके आपसमे सब कोनो बात हमरा गाममे हैत, हमरा गाममे खूनी केस नहि, हमरा गाममे कोनो झगड़ा लड़ाइ बहुत गेल, लेकिन सब बैस कऽ आपसमे, तेँ से एखन तक बचल अइ। एहि हमरा सबके पुरखा विरासत दऽ गेल छथि। सर्ववर्णीय अहाँ सबके एखनो तक मेलजोल बनल अछि। बहुत प्रेम भाव। हमसब कोनो जखने तकर इतिहास अइ, पिछला बेर कोरोना कालमे फरवरीमे हमसब यज्ञ केलहुँ हेँ, जाहिमे लाखो भीड़ जुटल रहै, कोरोना गाइडलाइनके पालन करैत। एकटा हमरा प्रशासनक मदद नहि भेटल, प्रशासन नहि केओ गेला, जे अहाँ अपना बल पर करू। आओर कतहु एकटा दुर्घटना हमरा समूचा गाँव बच्चा बच्चा जकर इतिहास छै शुरुआमे जे तैयार रहलै, बहुत बढ़िआँ यज्ञ सम्पन्न भेलै। एखुनका समयमे अहाँ सबके मूल समस्या की आबि रहल अछि? हम हँ, हमरा गाँवके आओर भगवानके कृपा हमरा गाम पर छनि। हमरा गामके चौहद्दी पहिने बुझि लिअ। हमरा गामके चौहद्दी अइ, पूरबमे छै दुर्गा माइ, पश्चिम देव घटेश ब्रह्म बाबा, उत्तरमे छथि काली माई, दक्षिण वीर सलहेश। चारू मतलब सलहेश भेला, दलित सब पूजा पासवान सब करै छथि, लोरिकके पूजा यादव सब, घूम सब अपना पूजा, हमसब सबके चन्दा दै छियनि, शामिल होइ छी। हमरा गाँवमे किछु सदा सब छथि, ओहो सब अपन पूजा करै छथि, ओहिमे हमसब शामिल होइ छियनि दुर्गा पूजामे। आ सलहेश पूजा सौंसे गाँव हमसब शामिल होइ छी। दुर्गा पूजामे तऽ सौंसे गाँव बच्चा बच्चा, ई हमरा गाँवके विशेषता अइ। गाँवके बनबऽमे कोनो मालिकके हाथ छनि। हमरा गामके चारो तरफ नदी छै, पुरना कमला, नवका कमला, सब कमला तेना कऽ बान्ह बन्हवायल गेलै, जाहिमे से राज बाबू राजगीर सिंह, पंडित हरेकान्त बाबू, बोधकान्त झा जी, पुनहर सिंह जी, नोखे सिंह जी, ई सब मिल कऽ से बनेलखिन। आ गाँवके बनावट एहन छै, कतबो किछु हो, हमरा गाँवमे धान गहूँ उपज हेबे करतै आ होइ छै। अहाँ सबके गाँवके मूल जे एखन व्यावसायिक आधार की बनल अछि? आँय? अहाँ सबके गाँवके व्यावसायिक आधार की अछि? व्यावसायिक आधार हमरा गाँवमे व्यापारी बहुत बड़का नहि छथि, लेकिन ब्राह्मण वर्गमे हरेकान्त झाके पास बहुत लोग नौकरीमे गेलखिन, तऽ ब्राह्मण सब मैक्सिमम माइग्रेटो कऽ गेला आ नौकरी पेशामे सरकारीसँ लऽ कऽ प्राइवेट नौकरी पेशामे छथि। राजपूतमे सेहो एकसँ एक दबंग लोक सब छथि, ओ किछु ठेकेदारी करै छथि, किछु अपन जे छै चिमनी भट्ठा चलबै छै, ईंटा उद्योग चलबै छै। बाबू नोखे सिंह, जिनकर गाँवमे ठकुरबाड़ी छनि, पोखरि छनि, हुनके खानदानसँ बाबू, हुनकर पोता बाबू नीलकमल सिंह अपन भट्ठा चलबै छथि। बाबू जिया सिंह हमरा गाँवमे जमींदार छलाह, ओहो हुनकर पोता चंजीत सिंह पत्रकार छथि आ संग वकील छथि, बहुत ई छथि। हमरा गाँवमे सब मिलजुलि कऽ अपन खेती पथारी आ बाहरसँ, हँ, आई I T N दूटा छथि, एकटा से इनकम टैक्स अफसर छथि ओतऽ कलकत्तामे बाबू भिखारी सिंह। तऽ एना एना हमर गामके जे छै, बहुत सामंजस्य सबसँ मिलजुलि कऽ रहै छी आ सब ओरिया कऽ छथि। एतेक बढ़िआँ लोकसभ एहि गाँवमे रहलथि हँ, विद्वान, हर वर्गमे हर क्षेत्रके हँ हँ प्रतिष्ठा प्राप्त एतऽ आदमी रहल हँ हँ एकदम। एखुनका समयमे कोन समस्या अहाँ सबके आबि रहल अछि? रोडके समस्या मेन छल, ताहिमे हमरा गामके एकटा बच्चा अइ रामशंकर सिंह पप्पू, ओ अमरनाथ गामी सङ्गे रहै छल। ओ तऽ रोडवलामे हरेकान्त बाबू सेहो बहुत प्रयास केलखिन तऽ ओहि समयमे भेलै, लेकिन रोड एखुनका समयमे से रोडके चारू कातसँ हमरा सबके समस्या छल, ओकरा जोड़ऽके प्रयास केलकै अमरनाथ गामी, मेहनत केलकै आ वएह पप्पू रामशंकर जी केलनि। तऽ वएह रोड भऽ जायत तऽ हमरा गामके मूलतः समस्या किछु रहिए नहि जायत। तहन रोड हमरा गाम बढ़िआँसँ भऽ जाय आ अपन पंचायत हमर भऽ जाय। पंचायत हमर सिरुआ पंचायत छल, लेकिन राजनीतिके चक्करमे चूँकि बेसी भला आदमी गाम छलै, राजपूत ब्राह्मण गाम छलै, तैँ ओहिमे कऽ कऽ हमरा गामके बलिगाँव सङ्गे जोड़ि देलकै कि कतहु मेल नहि खाइ छै। सिरुआ बघा अलग पंचायत छलै। ई अगर पंचायत अलग भऽ जाय, हमरा गामके एकटा अलग ठीक रहत आ सबसँ ठीक ठाक रहत। हमरा गाममे राधा कृष्ण मन्दिर छै जे अनूप चौधरी बनेने छलाह, स्वरूप चौधरी, चौधरी परिवार जे कहलहुँ हेँ। राम जानकी मन्दिर अइ जे बाबू नोखे सिंहके बनायल छनि। शिव मन्दिर अइ हमरे गाँवमे, जे ओहे गाँव हमरे गाँवमे छलखिन अहाँके बाबू बिन्देश्वरी सिंह से बनेने छथि। दुर्गा मन्दिर, ओहिमे हम मङ्गलहुँ सौँसे इलाकासँ, सौँसे गाँवके योगदानसँ दुर्गा मन्दिर भेल आ पूजा कहबे केलहुँ, पण्डित कुलानन्द झा गोसाई झा मिलकऽ शुरू केलियै पूजा। हमरा गाँव आओर सौँसे गाँवके यूनाइट कऽ देलक, पूरा गाँव बच्चा बच्चा हमसभ। चारू नवरात्रा हमरा गाँव विशेषता, चारू नवरात्रा हमरा गाँवमे होइए, चैत नवरात्रा, अखाड़ी नवरात्रा, आश्विन नवरात्रा, माघी नवरात्रा, जाहिमे चैतमे मेला जेला लगैए, मूर्ति बनैए आओर ई 3 महीनाके लेल ब्राह्मण बैसाकऽ कलश बैसाकऽ मन्दिर पूजा होइए। ओतऽ पुजारी नियुक्त छथि जिनका सौँसे गाँव पुजारीके भोजन भात व्यवस्था करै छथिन। अपना गामक युवाके अहाँ की कहऽ चाहबनि? हम युवाके इएह कहबनि जे हमर पुरखा जे हमर दऽ गेला आया, चाहे ओ कहार होथि, यादव होथि, पासवान होथि, ब्राह्मण होथि, सब मिल कऽ रहला, मिलजुल कऽ सभक दुःखमे सब। एखन कोन तरहक प्रयास कयल जाय जे अहाँके गाँवके विकास बढ़िआँ जकाँ हुए? हँ, एकटा कहनाइ हम बिसरि गेलहुँ क्रममे। हमरा गामके सङ्गे खैरासँ जुड़ले छी हमसभ, कहबे केलहुँ, सिरुआ पघारी कहल जाइ छै आ रोड पघारियो सिरुआ आयल हए। पघारी समाजके बहुत मतलब एखनो तक चलै छै, तऽ पघारी सङ्गे पंचायत जोड़ल जाय, पघारी सिरुआ पंचायत बना देल जाय या बकरा सिरुआ पंचायत बना देल जाय या बिहरौना पंचायत बलिगाँवसँ अलग अगर भऽ जाइए, हमरा सबके अपने आप सब समस्याके निदान। तऽ पहिलुका समयमे अहाँके पंचायत की छलै पहिले? बघरा सिरुआ। अच्छा, ओकरा कहिया बदलल गेलै? ई लगभग हमरा लगैए 25 साल पहिने एकरा से उल्टा पुल्टा। एहिसँ कोनो फायदा नहि भेलै गामके? आँय? एहिसँ तऽ कोनो फायदा नहि भेलै गाँवके? गामके घाटे भऽ रहलैए, गामके विकास नहि भेलै। गाममे काजमे जे किया तऽ ओ जे छै से ओहिठाम बलगाँव केओ जाइ नहि छै, नदी पार जाय पड़ै छै, मतलब सिरुआके बहुत दिक्कत छै। भौगोलिक स्थिति गाँवसँ मेल नहि खाइ छै। एकदम मेल नहि। ताहि कारणे एकरा जे छै से अलग कऽ कऽ हमरा से पघारी संगे जोड़ि देल जाय, लौटोलके काटि हमरा मिला देल जाय या बघरा अथी बिहरौना मिला देल जाय। बिहरौना सिरुआ, सिरुआ पघारी, सिरुआ ई एकदम ए वन छै, अपन एक सब रोडमे छै, सड़क चलतै। गामक विकासके अगर केओ सोचि रहल छथिन तऽ हुनका निश्चित रूपसँ एहि बात पर ध्यान देबाके चाही कि भौगोलिक स्थिति जहन एक रंग हेतै तखने विकास भऽ सकैया। ठीके अहाँ कहलियै जे बलगाँव जाइके लेल बीचमे धार पार करऽ पड़ै छै, बरसात समयमे ओनाहियो अपना सबके समस्या रहैत अछि, तऽ आदमीके जेनाइ ओनाहियो सम्भव नहि छै। ताहि दुआरे जहिना अहाँ कहलियै हँ कि पघारीसँ या फेर सिरुआ पघारी कऽ देल जाय या बिहरौना संग या बकरा सिरुआ पहिला छलै ओहो ठीक छल या डॉक्टर जुड़ल, मतलब एकरा बलगाँव सड़क कऽ देल जाय तखने गाँव कल्याण। हमरा गामक जनसंख्या लगभग 6000 छै बुझल, आ वोटर से लगभग हमसभ 3400 करीब वोटर छी। तऽ एकरा हमरा तऽ एकटा अलग पंचायत राखब रुतबा रखै छी, नहि बिहरौना जोड़ि देल जाइ छै ओहिमे तऽ बिहरौनाके सेहो छै अहाँके 1500 करीब वोटर छै आ 2500 छै, तऽ बिहरौना सिरुआ बहुत तालमेल खेतै दुनू। बलगाँवसँ अलग भऽ जेनाइ एकरा लेल नीक हेतै? एकरा विकासक लेल नीक हेतै। आओर एहिसँ की हेतै जे गाँवके उचित विकास। हँ, सब एक मधु बहुत बढ़िआँ काज हेतै तऽ। जी, बहुत बहुत। अहाँके गाँव सिरुआ बहुत प्राचीन गाँव अछि जी। एतुका देखै छियनि तऽ बहुत प्रतिष्ठित लोकसभ रहल छथि एतऽ, तऽ एतऽ की असुविधा अहाँके बुझना जाइए? असुविधा एहिठाम हमरा सबके एकटा सड़क कम्युनिकेशन कनि कमजोर अइ, किया तऽ हमसब दूटा मुख्य सड़कके बीचमे पड़ै छी। 1 किलोमीटर हमरा सबके उत्तर सेहो मुख्य सड़क छै आओर 3 किलोमीटर दक्षिण सेहो छै, दक्षिण आओर पश्चिम। मुदा ओहि सड़कसँ हमरा सबके कम्युनिकेशन जे छै पिछला से बढ़िआँ नहि छै। कतेक दिनसँ एहिमे प्रयासरत लोक छथि, मुदा एखन तक नहि भऽ पेलै हन, लेकिन बुझाइ छै। व्यावसायिक आधार अहाँके गामक की अछि? मतलब खेती? मुख्य आओर खेती आओर बाहर जे उपार्जन कऽ कऽ अनै छै, नौकरी चाकरी। आब तऽ सरकारी नौकरी बहुत कम होइ छै, सामान्य वर्गके लोक ज्यादा छथि हमरा गाममे। सामान्य वर्गके लोकके तऽ लेल सरकारी नौकरी बड़ा टफ छै, तऽ बाहर जे प्राइवेट जॉब फलना चिलनामे रहै छथि लोक, वएह सब आधार छै आ खेती मूल आधार छै। बहुत बहुत धन्यवाद। श्रीमान, अपनेके नाम की भेल? हमर नाम भेल शशिभूषण ठाकुर। हमर ग्राम भेल सिरुआ, बहेरी प्रखण्डमे पड़ैत अछि। एकर सिरुआके दूरी मुख्यालयसँ, जिला मुख्यालयसँ 17 किलोमीटरके दूरीपर अछि। बहुत दिन पहिलेसँ हमसभ रास्ताके लेल बड़ा परेशान छलहुँ, लेकिन धन्यवाद दै छियनि भूतपूर्व हमर विधायक जे अमरनाथ गामी छलथि, हुनका कृपासँ, हुनका मेहनतसँ आ हमरे ग्रामके एगो युवक जिनकर नाम रामशंकर सिंह पप्पू छै, ओ अथक मेहनत कऽ के सिरुआके मुख्य सड़कसँ जोड़ि देलथि। हमर ग्राम बहुत पहिलेसँ अत्याधुनिक छल, अखनो यए। सङ्गहि सङ्ग अपन मैथिलीके, मिथिलाके मान सम्मान राखैत, धर्मक सुरक्षा करैत, सर्वधर्मके मानैत समस्त लोक बैसि कऽ, हमरा ई बातके गर्व अछि जे हमरा सिरुआ ग्राममे अखनो कोनो समस्याके समाधान, चाहे ओ बाभन होथि, राजपूत होथि, पासवान होथि, सदा होथि, सब मिल कऽ बैस कऽ एक ढङ्गसँ डिसीजन करै छी, ओकर निराकरण निकालै छी। समस्त युवकके एकता अछि, बिजलीसँ परिपूर्ण अछि। आइ हमरा गाममे बिजली खतम होइए, कोनो तार टूटि जाइए, समस्त युवक एक भऽ कऽ सब जा वर्गक लोक मिलके एक जगह जुटिके विद्युतके सञ्चालन करबाबै छी। हमर गाँव दिनानुदिन युवक सब अपन अपन व्यावसायिक रोजगारक शिक्षा प्राप्त कऽ विभिन्न शहरमे अपन कार्य कऽ रहल छथि। हमर ग्राम बहुत सुन्दर, बहुत शान्तिप्रिय यऽ आ हमरा गर्व यऽ, हमहूँ ग्रामीण गाँवेमे रहिकऽ एक साधारण वैद्य छी हम, लेकिन हम गाँवमे रहिकऽ लोकके सेवा कऽ के अपन 4 गो पुत्रीके पढ़ेलहुँ, ओकरा उच्च शिक्षा देलहुँ, पुत्रके पढ़ेलहुँ। आइ हमर पुत्र बैंकमे नौकरी करै छथि। हमरा एहि बातके गर्व यऽ जे हम सिरुआ एहन गाँवमे जन्म भेल हमर आ हम मिथिलाञ्चलमे रहिके सिरुआ गाँवसँ जे प्राप्त केलहुँ से शायद लोक शहरसँ प्राप्त नहि कऽ पाबै छै। अहाँके गाँव कला साहित्यसँ जुड़ल अछि, बहुत बहुत रास साहित्यकार कलाकार सब एतऽ छथि, तऽ अहाँ अपन गामक युवाके की कहऽ चाहबै? हम अपना युवाके इएह कहबनि जे जेनाहिते कुलानन्द झा, जेनाहिते हमर गोसाई जी रहथि, ओ जे जाहि ढङ्गक सङ्गीतसँ सौँसे गाँवके प्रसा नाम उज्ज्वल केलथि, अखनके डेटमे अखनके समयमे एगो ओम प्रकाश जी छथि जेकि मिथिलाके मैथिलीके विद्यापति समारोहमे जाकऽ अपन पताका फहराबै छथि। तऽ हम युवकके इएह कहबनि जे जे हमर धरोहर छी सङ्गीतक आ समरसता, ई दुनूके कायम राखैत आ सतत आगू बढ़ैत सरकारक योजनाके, सरकारक जे अथी छै ओहिसँ सुविधा प्राप्त करैत आगू बढ़ैत। जी श्रीमान, अहाँके नाम की भेल? रामशंकर उर्फ पप्पू सिंह हमर नाम भेल। बहेरी प्रखंड अंतर्गत सिरुआ हमर घर भेल। अहाँ अपन गामक युवाके की सन्देश देबऽ चाहै छियनि एखुनका समयमे, जखन अपना सब देख रहल छी जे देशक आनो आन भाषा, आनो आन संस्कृति ई सूचना जनसम्पर्कके जे फायदा उठा कऽ अपना आपके आगू बढ़ा रहल अछि? अपना सब देखै छी जे मैथिली जतेक आगू पहिले छल, हेमकान्त जीके समयमे जाउ, कनि पाछाँ जाउ, ओतेक बेसी सभटा सुविधा रहितो अपना सब एखन आगू नहि बढ़ि पाबि रहल छी। की कारण अछि एकर? देखू, हमर इएह उद्देश्य रहैए कि जे खास कऽ युवा वर्गके, कि युवा वर्गके एगो विकृति आबि गेलैए कि सब जे छै से अपने आपमे व्यस्त आओर मस्त रहै छै। तऽ हमर ई रहैए कि सब आदमी एक जगह जुटि कऽ कोइ समस्या, नमहर या छोट समस्या होइ, सब आदमी एक जगह एकत्रित भऽ कऽ बैठ कऽ ओहि समस्याके समाधानके प्रयास कयल जाय। आ ओहि हिसाबसँ जब समस्याके समाधान सब गोटा एक जगह बैठ कऽ करै छथिन तऽ ओ समाधानो होइ छै। चूँकि सबसँ बड़का बात ई छै कि जेना हमरे गाँवमे, हमरा गाँवमे बहुत सारा सबसँ नमहर समस्या छलै अहाँके सड़कके, कियाकि सड़कके दृष्टिकोणसँ हमर गाँव गरीब गाँवमे गिनती होइ छलै। लेकिन पूरा गाँवके सहयोगसँ मीटिंग भेलाके बाद कि नहि रोड बनैके चाही, ओहिमे मजबूतीसँ प्रयास कयल गेलै। आओर अहाँके जानकारी हैत आ बड़ा खुशी हैत कि 30 करोड़ रुपैआ से आइ सिरुआ में चारू बगल से सिरुआ में रोड आवे, वो 30 करोड़ के राशि से सिरुआ के सेंट्रलाइज डेवलपमेंट के लिए प्रयास भेलै हन, स्वीकृति भऽ गेलै हन, टेंडर भऽ गेलै, एग्रीमेंट भऽ गेलै, काम शुरू छै। ताहि दुआरे जे सड़क के दृष्टिकोण से हमर गाँव बहुत पिछड़ल छलै, इएह यदि वित्तीय वर्ष अगिला साल अहाँ आयब इएह महीना में तऽ अहाँके चकाचक मिलत। 4 चक्का पर भी शीशा के गिलास में पानि आगू में राखि देबै तऽ नहि छिलकतै, ई आशा उम्मीद हमरा पूरा गाँव के युवा के छै। अहाँके गाँव साहित्य कला के क्षेत्र में पहिले से आगू अछि। सड़क के समस्या छल, सेहो देख रहल छी जे आब ओकर निराकरण लगभग भए गेल अछि। जी जी। विद्युत संबंधी कोनो दिक्कत अहाँ सबके ओतेक नहि अछि। जी जी। अहाँ जे गप केलियै हँ कि एखुनका युवाके सामाजिक स्तर पर संगठित हेबाक चाही। जाहिसँ सबसँ ठीक ओ कोनो पोस्ट पर रहथि, कोनो स्तर पर रहथि, लेकिन एक जगह एकत्रित भऽ कऽ अपन गामक टोलक समस्या पर अगर गप करता तऽ कहल नहि जाइ छै जे दसक हाथ जे रहै छै से एकक अगर बनि जाय। जी बिल्कुल, सब आदमी एक जगह बैठ कऽ छोट या नमहर समस्या पर पहल करथिन, हमर ई प्रयास रहैया। अखनो ई प्रयास यऽ कि जे भी लोकतांत्रिक व्यवस्था होइ चाहे जे भी व्यवस्था होइ, ओहि व्यवस्था में सब आदमी एक जगह बैठ कऽ एक मत से कोई भी समस्या के समाधान करे के ईमानदारी से प्रयास करे आ के दोसर चाही। के भरोसे नहि बैसल रही हमर जे केओ आबि कऽ अहाँके समस्याके दूर नहि करता कोइ नहि करत समस्या। अपन समस्या के समाधान यदि अपने नहि करबै, अपने अटेम्प्ट नहि लेबै। देखियौ, एक बात आओर छै, आइ के परिवेश मे युवक निराशावादी भऽ गेल छै। एक स्वर मे यदि कोइ चीज के अहाँ पहल करबै तऽ पहिले अहाँके हित कऽ देत कि नहि, ई संभव नहि यऽ। तऽ ई निराशावादी सोच के से जे छै से आशावादी मे बदलै के जरूरत छै। आ हमरा गाँव के युवक के सबसे बड़का मेरिट ई छै कि बात बेसलीका हो मगर बात कहने का सलीका होना चाहिए। तो निश्चित रूप से हमरा गांव के युवक में जे सलीका छै, बात उल्टो पुल्टा जरूर करत लेकिन सलीका के संगे करत। ई मेरिट हमरा गांव में छै आ उहे मेरिट के बल पर आइ हमर गांव नित्य प्रतिदिन विकास के पथ पर अग्रसर छै। बहुत बहुत धन्यवाद जी। श्रीमान, अपने के नाम की भेल? अमर कुमार ठाकुर। अहाँके गाम सिरुआ बहुत प्रसिद्ध अछि साहित्य, कला, विद्याके क्षेत्रमे। बहुत रास पैघ पैघ आदमी सब, विद्वजन सब भेला हँ। हँ हँ तऽ एखुनका समयमे अहाँ युवाके की कहऽ चाहै छियै? हमरा गाँवके युवा एकदम शिक्षित सुयोग्य छथि, आपसमे मेल छै। बहुतो जाति हमरा गाँवमे छथि, लेकिन कोनो द्वेष भावना नहि। हमरा गाँवके सर्वांगीण विकास अछि। शिक्षाके ओर विद्यार्थी सब जे छै से आगू बढ़ि रहल छथि। नाम की छै बौआ? हमर नाम भेल बीना कुमारी। अहाँके गाँव सिरुआ कला आओर साहित्यके क्षेत्रमे बहुत आगू बढ़ल अछि। जी जी। देखै छियनि जे एतऽ बहुत रास विद्यार्थी सब बाहर जाकऽ पढ़ाइ कऽ रहल छथि। महिलाके पढ़ाइके स्तर एतऽ केहन छनि? महिलाके पढ़ाइके स्तर वर्तमानमे बढ़िआँ कहि सकै छी, सुखदपूर्वक यऽ। आब वर्तमान दौरमे महिला बहुत कला, साहित्य, विज्ञान सब क्षेत्रमे आगे बढ़ि रहल छथि, बढ़ि चढ़िकऽ हिस्सा लऽ रहल छथि। देखै छियनि जे बहुत रास लड़की सब जे छथि से साइकिलसँ शहरो जाइ छथि, ट्यूशन वगैरह करै छथि। तऽ अहाँ अपन गाँवके कोन दृष्टिसँ देखै छियै? क्षेत्रमे कते विकास भेल अहाँके गाँवमे पहिलुका अपेक्षा? जी, वर्तमान दौरमे जे हम देख रहल छी तऽ बहुत खुशीके बात यऽ जे लड़कीसभ अपनो, मतलब कि माता पिताके तऽ छैहे ने प्रोत्साहन, लेकिन अपनो बहुत बढ़ि चढ़िकऽ मेहनत कहि सकै छियै, साइकिल चला कऽ आगू बढ़नाइ या फिर जाकऽ ट्यूशन केनाइ, फेर घरोके काम केनाइ, सारा चीजके लऽ कऽ किछु करैके जज्बा आब हर लड़कीमे देखै लए मिलत अहाँके। बहुत बढ़िआँ स्थिति छै छै हमर एखन गाँवके। बहुत सारा टी ई टी निकाललथि हन, आगू बढ़ि रहल छथि। मिथिला पेंटिंग, कला, साहित्य सब क्षेत्रमे बढ़ि चढ़ि कऽ हमर गामके लड़की सब हिस्सा लऽ रहल छै। गप कयल जाय अहाँके परिवारके तऽ हम देखै छी जे अहाँके परिवारसँ अहाँ, अहाँके पैघ बहिन, दुनू आदमी बढ़िआँ तैयारी कऽ कऽ आओर शहरमे जाकऽ तैयारी केलहुँ, अपन अपन क्षेत्रमे काज कऽ रहल छी। तऽ जी जी। अहाँ सब तऽ पहिलेसँ तैयारी करै छलियै, ओहि समयमे गाँवके जे देखै छलियै स्थिति आओर आबमे अहाँके की बदलाव नजरि आबि रहल अछि? जी, ओहि समयसँ तऽ कहि सकै छियै गाँव बहुत, हमर पापा मध्यम वर्गीय परिवारके छियै आओर एगो नया पहल जे कहि सकै छियै गाँवमे शुरू केलथि। हमर दीदी जखन टेंथ केलथि तऽ दीदी पापा कहलथि जे नहि, आगू बढ़ू अहाँ, आगे पढ़ाइ करू, किछु नया उद्देश्य करू, किछु नया सन्देश दियौ गाममे। तऽ दीदी हमर पढ़लथि आओर सारा चीज आब सफल छथि, रेडियोमे छथि, एगो शिक्षिका छथि। आओर आब जे छै से लड़की सब पर हमरा जेनरेशनके या फिर हमरा क्लासमेट कहि सकै छी बहुत नीक सन्देश मिलल एहिसँ। आ हमर पापाके ओहि टाइममे बहुत लोक अथियो केलक जे नहि नहि, अहाँ ई गलत काम कऽ रहल छी, रिस्क लऽ रहल छी, लेकिन पापा ककरो बातसँ नहि डिगैत हुए आगू बढ़लथि। आ आब एखन जे बाहरो पढ़ै छलथि सेहो हिनका बहुत प्रशंसा कऽ रहल छथि जे अहाँ बहुत नीक पहल केलहुँ, गाममे नया जागरूकता फैलेलहुँ। अहाँ की सन्देश देबऽ चाहै छी अपना जे अहाँके सहपाठी छथि आओर अपन गाँवके जे अहाँके सङ्गे पढ़निहार छथि, हुनका सबके की कहऽ चाहै छियनि? जी, सबसँ पहिले हम कहबनि कि अपन ई एतेक राष्ट्र कहि सकै छियै, देश कहि सकै छियै, अपन पहचान सबसँ ज्यादा जरूरी छै। अपन एगो अस्मिता सब लड़कीके, सब लड़काके आ कहि सकै छियै मनुष्य जातिके रहैके चाही। अपन अस्मिता एगो व्यक्तिके जे छै से जीवऽके आधार छै। ताहि दुआरे पहिले अपन पहचान बनाबू, अपन अस्मिता बनाबू, ओहिके बाद सारा चीज जीवनमे चलैत रहत। बिना अस्मिताके जीवन सार्थक नहि यऽ। बहुत बढ़िआँ। की नाम छी बौआ अहाँके? जी, हमर नाम नितेश भेल। हम मूलतः दरभंगा जिलाक बहेरी प्रखंडक अन्तर्गत सिरुआ ग्राम पड़ै छै, तकर हम निवासी छी आओर वर्तमानमे एक्सिस बैंकमे सहायक प्रबंधकके रूपमे कार्यरत छी। अहाँके गाँव हर क्षेत्रमे आगू अछि। जी। एखुनका समयमे देख रहल छी खेती बाड़ी तऽ अपना जगहपर आगू बढ़िए रहल अछि, सङ्गे सङ्ग बहुतो रास युवा आन आन क्षेत्रमे काज कऽ रहल छथि। तऽ अपना क्षेत्रके युवाके अहाँ की कहऽ चाहबै? हम अपना क्षेत्रके युवाके लेल इएह कहऽ चाहब कि एखन देखियौ, किछु मूलभूत समस्या जे छै एखुनका परिस्थितिमे, ओ ग्रामीण स्तरपर छै। ई बातसँ हम नहि अहाँके नजरअन्दाज कऽ सकै छी। जेनाकि तकनीकी रूपसँ आब जतेक एग्जाम छै, चाहे जतेक भी कैरियरके क्षेत्रमे आगाँ बढ़बै, तऽ ओहिके लेल जे आधुनिक एखन कम्प्यूटर भऽ गेलै, ऑनलाइन एग्जाम पद्धति छै, तऽ ओसब एखन जरूरत छै, लेकिन ओकर पहुँच एखन सीमित मात्रामे छै। तऽ हमर इएह कोशिश रहैए कि युवाके केना मतलब प्रोत्साहित कऽ कऽ आ ओ एकटा रास्ता देखाबियनि, हुनका अपना तरफसँ कंट्रीब्यूशन दियनि जे हँ, ई रास्ता छै, अहाँ एना चुनि कऽ अपन कैरियरके एगो बेहतर शेप कऽ सकै छी आओर अपन एगो जे कंट्रीब्यूशन भऽ सकैए से अहाँ करियौ अपना ग्रामके लेल। अपन क्षेत्रके युवाके अहाँ कोन हिसाबसँ देखै छियनि? एखुनका क्षेत्रमे हुनकर केहन मेहनत केहन छनि? जी, हम देख रहल छी जे युवा एखन बहुत मतलब सही रूपमे कहियै तऽ अनमेच्योर, एकदम रॉ मेटेरियल्स छथि। ओनाहितो युवा होइ छथिन, हुनका बस जरूरत रहै छै एगो सही रास्ता देखाबैके, सही गाइड करैके, जेकि गार्जियन, पूर्वज आर किछु ओहि क्षेत्रमे जे हुनकर तथाकथित ई कहि सकै छियनि जे रोल मॉडल होइ छथिन, तिनका देख कऽ किछु प्रेरणा भेटै छै जे हँ, केना हम अपन कैरियर सेव करी। एगो सही मार्गदर्शनके जरूरत छै, जेकि ओहिके लेल ई चाही जे जे आदमी अपना क्षेत्रमे सफल छथि ओ आबि कऽ हुनको लेल किछु सोचथिन आ हुनका किछु मेहनत केना करी, केना अथी दी, ई टिप्स वगैरह बता कऽ हुनको जे छनि से बेहतर करैके लेल प्रेरित करैत, तऽ युवा जरूर बेहतर करतै। बहुत नीक गप अहाँ कहलहुँ जे हरेक समाजमे, हम अहाँके गामेटा की कही, बहुत ठाम जे समाजमे पहिलो जे आदमी आगू बढ़ल छथिन, किछु उपलब्धि हासिल कयने छथिन या एखन कऽ रहल छथिन, अगर अपना सब हुनका रोल मॉडलके तौरपर युवाके सामनेमे रखबनि तऽ युवा निश्चित तौरपर किछु ने किछु आगू बढ़बाक काज करबे करता। तऽ हम तऽ आशा करब जे अहाँ अपना दिससँ युवाके अहिना आगू बढ़बाक लेल प्रेरित करैत रहबनि। जी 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 बिल्कुल। बहुत बहुत धन्यवाद।